सही बात ने तोरा कहै हौ का आँय? बेटी टाटी छी तऽ बढ़िआँ जकाँ घरके काम काज करबही, हाथ बटा देबही, ऐं भौजियोके हेल्प मिल जेतौ। कथी के हल्ला भऽ रहल छै बौआ रौ? हल्ला भऽ रहल है हँ। ऐं फोफी एकटा काज नहि करैया घरमे आ सबटा काजके भार दऽ दे हमरा बहू पर। नहि हो बाबू, दाइ। करै छी। हँ बाबू। गे लुरि व्यवहार सिखबै हो कन भौजाइ तऽ किया ने सिखै छै? ना हम किया नहि अपना लए सिखै छै? कहै छियनि दाइ के। ओकरे कोनो डपटि बात बोलै लैया। छनि तऽ हमरे झझटि के उठै छनि। कनिया कनि शांति से सिखैयो। शांतिये से हम सिखाबै छियै। ओना चंचल एला से सिखतै। अखन तक मुँहे धोइ छै। हँ तऽ की करबै? कनिया कनि पानि देब। अल्लाह बाबू। ला जा भनसा बना बना जा। जाइ छी, चलू। बा देखथिन बा, भनसो बनावे ला हमरे कहै छन। अले गे कहिया लूज व्यवहार सिखबी? आँय? ए कहथिन जान एकटा जवान घर के काम धंधा नहीं करे ला चाहे छन, एकटा नहीं। ये भौजी करते तऽ रहै छियै, चिपरी तिपरी आनि दै छी हम बारिसँ। खाली चिपरिये ठोके से होय। सब्जी आर काटि दै छियै, पढ़ैत रहै छी तऽ की करू? पढ़ाई भी जरूरी है और काम भी जरूरी है। जाओ झगड़ा झांटी नहीं कर। खा कऽ जे निकलै है घर से ना तऽ भरि दिन गाँवे घरे में बुआइत रहै है। हाँ गए। बुझलियै? नहि हो बाबू, पढ़ि कऽ अबैत रहै छै ने तऽ कनि टाइम लागि जाइ, सखी सखी साथ खेलऽ लगै छै ने। बुझथिन। दिन दुनिया खराब छै, जुग जमाना ठीक नहीं छै, नहीं बौआल कर कतौ। बाबू तू कतऽ गेल छलह? गेल छलियै कनि दोसर ठाम गेल छलियै। जा तू जा खाना बना कऽ। चल भौजी। बौआ। हाँ बाबू। कहलियो दाई के लिए एगो लड़का खोजलिए हन, हमरा बड जचलो, तोर कक्को के जचलो, बड़का कक्का के, बुझला? सब बात विचार तऽ कहिए देलिए, फाइनल कऽ देलिए, लेकिन एकेटा छौ, आब दिन तारीख लऽ के जाय पड़तै। लड़का वाला मांग केलको बौआ 5 लाख रुपैआ आ एगो गाड़ी आ 1 भरि सोन, बुझले? तऽ किछु पैसा तू देतही आ किछु पैसा हम जमा कऽ के रखने छी, आ किछु पैसा घटतै तऽ रिनिया महाजन उठा लेबै हेतै तऽ। देख बाबू, हमरा तऽ पाइ कौड़ी के बारे में कोनो बात कहबे नहि करऽ, बुझला कि नहि बुझला? से किया? तोहर देखा बहिन सुनी नहि हौ। तू केलहन जा कऽ आ विवाह तू करबहक अपना बेटी के, एहिमे हम की कऽ सकै छियै? अरे उ हमर बेटी आ तोहर 5 बहिन लाख नहि। मांग रहे चाहे 10 लाख मांग रहे, एहिमे हमरा नहि तू सधिया रख, बुझला कि नहि? ई कोन बात बाजला तू? दाइ के दाइ, बुढ़वा के जब जरूरी पड़ले है तऽ बेटा के खोजे है, ओना बेटा के कोई खोज पुछार नहीं, कोई खोज पुछार। हम तो एगो रुपया नहीं देबे, एकटा रुपया नहीं देबे, मर्दाबा के सिखा देबे कि एकटा रुपया नहीं दिए, खाली मर्दाबा आबो खुआ से। बुझल? हाँ। देख बुआ, जे बात है तोरा खोल के हम कहि दै छियै का। तऽ तू की चाहे छी? आँय? जर जुआन बहिन के घरे में राखी? आयो तऽ हमरा कतऽ से पाइ कौड़ी एतै? जतने नहि कमाइ छी उ घरे के मेंटेन में खत्म भऽ जाइ है का। आँय? अरे घर तऽ चलबे करतै, लेकिन उएह में हेतै बहिनो के बियाह करे के है कन जरूरी। आँय? सबसे जरूरी तऽ बहिन हो, ओकरा कते दिन रखबी कुमार बा, कते दिन रखबी? तऽ तोरा माथा दिन पर समेत भार हमरा। है, तू जाना, हमरा नहि उ सबसे अथिया। ई कोन बात बाजली? हमरा ई अपने परिवार हमर के बेटी है तऽ सब हम जानबै आ तोहर बहिन नहि। आइ तऽ अपन परिवार के देखबै ना हो। कहलियै आँय? बाबूजी, ई तोर में लागल है। हम हिनका एगो बात कहै छियनि, ई हर बात में जे हमरे घर वाला के डांटै छथिन, हमरे घर वाला के कहै छथिन अकेला कमाए वाला, आँय? आ पूरा घर के टल्ला अकेले उठैले है, आँय? हिनका तऽ बुझे के चाही। हम कथी बुझे के चाही? अहाँ जे गिरथान जकाँ बजले अयलहुँ ओतऽ। की भेलै भौजी? किया नहि बजै कुछो, छियै? नहि कुछो। बाबू, की हाँ। भेल? कुछ नहीं भेलै, तोरा ओहि यार से नहीं जाए मतलब छौ, तू जा, तू जा, तोरा यार से मतलब नहीं है। अरे कथी हम भेलै से कैला भैया भौजी बजै ह? बतिया रहल छी, तोरे विवाह के बारे में बात करै छियै, ताहि खातिर ई सब अथी के नहीं है। आँय? बियाह? तू जो न गई, कथी तू सोचे लगले, जो ना। देख बौआ, हम तऽ एकेटा तोरा सबके सलाह देबो कि बहिन छौ कुमार, ओकरा शादी विवाह कऽ कऽ फ्री भऽ जाय, दुनू बापूत फ्री भऽ जाय। ई नहि कि ओकरा रखने रह, गाँव काल्हि भेने किछु हेतै तऽ गाँव समाजके लोक सब दूसत। ओ यार ले हम नहीं जाए उलन उपरा हमरा ज्यादा नहीं सिखाब, बुझला कि नहीं बुझला? विवाह वाला मैटर हमरा नहीं सुनाब। हम कहले ने एकटा पैसा नहीं देबो त नहीं देबो। हाय कोना नहीं देबही तू सब, कोना नहीं देबही? के पूछै छी? ए चुनालाल। हां भैया की भेलो? या देखा की हेतै, बेटा नाम प्रस्ताव रखलियै कहलियै हां से किछु पाइ तू दीही, किछु पाइ हमरा पास आय जमा केने छी, आ किछु पैसा घटतै तऽ अपन ऋणिया महाजन उठा लेब। आ ताहि खातिर देखियौ पैसा दै लए पाइके जरूरी पड़ै बचबे नहि करै छै, बचबे नहि करै नहि बचै छौ ने, जमीन छौ ने माइन रोड अपना कमाइ तऽ रखतै। हाँ हाँ से कह, माइन रोड वाला जमीन छौ उएह बेच के कोती धूमधाम से। एकदम सही बात कला, आ झूठे के की एकदम सही बात कला। केकरो हमरा खुशामद नहीं करे के या, केकरो नहीं खुशामद करे के या। अरे जते जमीन जथा है ना सब बेच के बिकिन के अपन बेटी के विवाह करो, बढ़िया पाई दो तू बढ़िया। जब रोड पर भटकते तब बुझते जमीन जथा किया तू बेचबह? केना नहीं बेचू? ए छड़ा के कहलिए छड़ा आब ना कर्म कर करे लगले, बहुत जे जे पटिया पड़बै कन से सिखैए। तो जमीन बेचबो ऐसे पहले कम से कम एक बार भैया के तो कह। हम की कहिए ओकरा, उ त आब सोचे अथी गिरा लगे। एक बार चल भैया के कह, देखा कथी कहै। हां कथी कहत हमरा? उ की कहत? उ मना करत हमरा, हमरा नाम से है के जब तक जीवन है तब तक हम ककरो अथी नहीं हो देबै। आ कोई जे कहत कि हमरा पमोजी में रहे, हम ककरो पमोजी में रहे वाला नहीं छी, रहे वाला नहीं, रहे वाला आब। आ देख देखक ना सरिया के नींद गाबै छी, कोनो चाय के नहीं छै एकरा। चाहे है कने कर बेटी है कुमारे रहे। काका बैठो, कुमार रहे देबो। ए कथी काय काय छौ? कथी काय काय छौ तू? कथी काय काय केने छियै तू सब? नहीं देबी पाइ ना। हां त सुन ले एगो गप, जते घर घरारी हो सबटा हम बेच बिकिन देबै, बेच बिकिन के अपन हम अपना विवाह करते, विवाह बेच के घर घरारी तू बेच देब। हां आय हरगिज ने हुए देबा हम, केना ना होय देबी रे, केना ना होय देबी? तू सब नहीं करबी बेटी, हमरा बेटी के विवाह त नहीं हेतै। कथी कहती कथी कहती? कोई घर घरारी बेच देबै, बेचे देतै बात करैया, बेच के बेटी के विवाह करब। हम त कहै छै कि हाथ पकड़ने जाय आ बाजार में कोनो रिक्शा वाला के संगे हाथ धरा दिहक। हां बड़ 64 सस्ता सुविधा, बड़ 64। अहाँ भैया हमरा तऽ भारी लागि गेल यऽ, तू एहन बात कहै छ? दाइ तू चिंता किया करै छ? चिंता नहीं कर, भारी के बात नहीं है, सब दिन कमाई ले के रखलक। आ कहियो कहलक बेटा के हम बैंक बैलेंस करै छी, आ जरूरी पड़ले त बेटा के गोर पर आलखिन गिरेला। आ एते दिन जे केलौ से कथी के से अथी में की कहलखिन? की कहलखिन हमर घर वाला कहलक? ए बाबू कथी के ओना त जमीन से का गिरथाइन बनै ला जमीन ने के पता कन का, आ ओइ पर जे गिरथाइन बनै छ से ककरा पर? इहा बुढ़वा पर बनै छ। सबके बाप माय करे है ई, कोनो कह के सबके बाप ने बेटा पुता ऊपर। आ की बेटा पुतो के फर्ज नै बनै है कन कुमार बार बहिन रहत घर में ओकरा शादी विवाह कर। आये भौजी ओकर फर्ज नै, और हमरा कोनो फर्ज नै, कोनो फर्ज नै नहीं है फर्ज अपने परिवार में जे है। हां अपने हमरा देबे सामान नहीं अच्छा ठीक छै, त अपना जन्म में दवाई दे रहा है हमरा अपने। ई दुनु प्राणी नहीं अथी होय है ना, तो तोरा जे मन में। हां अच्छा विचार भैया भैया। हां तू बात करा, ठीक छै हम बात बात करा। कोई अगर जमीन लेतै हां हम बेचे ला तैयार छी, ओकरा से बात करा। ठीक छै के लेतै जमीन? हम सबटा बेच बिकिन। ठीक छै हम एकरा हम बता देबै, हम जाइ छियो, हम भाँज लगबै छी। की हम सुन रहलियै हन? आय कहीं बुढ़वा के जे नहीं रोकबै त जमीन सही में बेच देतौ। ठीके कहलियै। हां रोके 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 पड़तै। चल बाबू बाबू चल आइए हम। हां बाबूजी ए कथी ला जमीन तू बेचबह का घर घरारी? हां त तू सब हमरा बेटी के बियाह नहीं करबे त हम बेचब नहीं। नहीं देबै की देबै? की देबही रे? देबै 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 जे खर्चा बर्चा होतै सबटा देबन। हां लेकिन जमीन जत्था नहीं बेचती। घर घरारी में जे बेच देबक त हम सब कतऽ रहबै? आँय कतऽ रहबै हम सब? ताहि दुआरे जे लगतै खर्चा बर्चा ओ हम सबटा जे देबै की। हां देबै। हां अब जाके दिमाग खुल्लो तोरा सबके, अब जाके दिमाग खुल्लो। नहीं जब जमीन वाला बात एलो तब कहै छी हम देबै, अगर जे जमीन नहीं बेचतियै त के मतलब तू हमरा बेटी के विवाह नहीं करते, नहीं करते। नहीं होय देते बियाह त होबे करते दाई के ने, दाई एने बियाह होबे करते। ले ले जाओ, चल ले ले चलो घर खाना दियो, खाना दियो, खाना दियो। बाबू आ हमहूँ खा लै छियै का। आ जेना जे तू विचार करबक ने ओहिमे सबमे हमर अथी रहतै, बुझला विचार। देख लियौ भाई साहब। हाँ। देखलियै आब बुझ खुगले आब। चल चल कने हमहूँ खा लै छियै, बात भूख ले करैया। देखलियै भाई साहब, डेरेलियै धमकेलियै तऽ देखलियै केना बात मानि लेलकै। मानबे करतै, दिमाग से मानै छै, एना नहि ओकते बात से। ठीक छै भाई साहब, आब हमहूँ दिन तारीख ओ लड़का वाला के भेजे देबै। ठीक छै, ठीक। जल्दिए जेना हेतै सबेर सकाल हमहूँ बेटी जल्दीबाजी में करब, जल्दीबाजी में दिन सब लऽ के। हाँ हाँ ठीक छै। ठीक, हम जाइ छी। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देखलियै आँय केहन छलै हमर बेटा। जब हमर बेटी के विवाह नहि करतै तऽ हम तऽ जमीन जथा बेचबे करबै। आँय आइ काल्हि समाजमे एहन एहन होइ है जे अपने बारेमे सोचलक आ बहिन कुमार रहल तकरा बारेमे एको रत्ती नहि सोचलक। लेकिन एना नहि करबाक चाही। घरमे जवान जहान बहिन कुमार यऽ तऽ ओकरा सबसँ पहिले हाथ पीला कऽ कऽ आ घरसँ विदा कऽ दैके चाही। आँय तभिए ने फ्री हेबै यौ। आ ओकरा रखने रहबै माथापर बोझ आओर रहत आ दिन समय खराब छै। एना जे करबै तऽ हैत कहियो बहिनके बियाह भऽ सकैए। तऽ जेहन गलती हमर बेटा केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। घरमे जवान जहान बहिन रहत कुमार ओकरा सबसँ पहिले शादी विवाह कऽ कऽ अहाँ फ्री भऽ जाउ, फ्री भऽ जाउ, तब आगेके कोनो काम देखू।